नाश्ता बनलकै कि नहि कनिया? हाँ माय। नाश्ता बनल? हाँ माय, बनि गेल है। तरकारी कलियै या आ खजुरिया पबनी वाला नहि खियबै ननैद सबके। हाँ हाँ, तऽ कतऽ गेलो छौरी सब? गेदै या, हम कहै छी अहीं जोरे गेलै या। गे तखने से ओनिये आयल। बड़ लटकी हम अहूँ के बेटी सब। अबिते उत्फाल मचाबऽ लगै छी, तब कहै छी कि खानो नहि खेलके, चाय इतना पीलके आ चलि गेल कहत। ये माय, ये नहिरा एहने होइ छै। आयल तऽ ओकरा अङ्गना ओकरा अङ्गना, बुझै छी हमरो बड मन लागल है जे जैती किनका काकी सबसे भेंट घाट करती। टोला पड़ोसामे एक बरिस भऽ गेलै गेला। आ ओकरा सुन के के आगत स्वागत करते हमरा बुते होतै? देखियौ माय, बेटा है जिद पकड़ने, अहाँ किनका शौक दऽ देबै तऽ हम चलि जेबै नहिरा। तोरा जाही के मन है? हमरो जाय दिन माय, कि समा खेल लेब। हे बहुते दिन भऽ गेलै खेलला। तऽ जइहा चलि अइहा। जब 2-3 दिन रहबै माय, आ जाहि दिन फुटतै ने ओके भोरे चलि आयब। अच्छा तऽ ला, ओकरे सुन से हम भनसा करबो अभी हो ना। ये माय, ये माय, आ हमरा बुझै छी। सुनू ना माय, हम सब चीज थरिया में धने छी, हल्ला करू बुआ सब। हे, आ- अही अंगना होती काकी हाँ, घरे। ठीक है ठीक है। गै गाम जाबि जाइ छै ने तऽ हमरा सब चीज बिसरि जाइ छै, खेनाइ पिनाइ सब चीज। गे ओनो तऽ कथी कहू, देखी अपन गाँव अपन गाँव होइ छै ने, अपना गाँव में अपने पुराना बात सब याद पड़े लगैत रहे छै। आ गे अबिती अबै छै तऽ नहिरा के राज महाराज गे रानिया से बात कर छै ना, हम ओतऽ जाइ छी ओतऽ जाइ छी, की की खाइ छी की की खाइ छी, कहै छै नहिरा जायब जी सब चीज खायब जी, माय से मिलब जी बाप से, से बात करै छै। चल अबिते लग। चल माय, चल। माय हाँ। कथी देलक खाइ ले? बनैले हौ नाश्ता। चल गे तू, चल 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 माय चल। ले बैठ कनिया। गे माय तू बीच में बैठ न गै। दिए ना, हम तऽ तोरे सुन लगी हम एगोरा बैठा ले गे, ए बेटी सुनाइ लग कहली हाँ यले या कि हमर बेटी सुन बहुत दिन पर आइल। केना देख लेत रहे छै हमनी के गे? हमनी घूमबे कर छै त न देखो। ना रास्ता पर देख लेलको वहाँ। ए तो उ सोहनी वाली कहै चलिया से चाची अहाँ के बेटी आयल, हम कहली हाँ ये अलै या बहुत दिन पर सामा खेला तऽ कथु आइ गे कथु माय सामा लौने छी? सामान नहीं ले ले छी तो ओकरा सुनने से लऽ लिहे, नहीं तऽ हम किया नहीं ले तू अयबे कनिया है धने। अच्छा भाभी तऽ बनौने हेतै ने? हाँ। सुन ना माई, दमाद सब केने गेलो वो? कि दमाद सब कोनी ओनिये गेलो वो, हम नहीं देखलियो वो। हम ओन से त बेगा देलियो वो। हाँ? हाँ एनहिए अलो वो। मेहमान गे माई छोड़ हो, तू कहूँ घूमे गेल। रमौल वाली। हाँ माय। दह नाश्ता। लू खाओ, तरकारी कैलिया खजुरिया बनैले छी, निमन लगैया कि ना? हम निमन लगतै हाँ। कि। कहलिए पहिले प्रसादी खा लू छठ परमेश्वरी के। हाँ। आ माय अहाँ नहीं खबै? हाँ एकटा दाना। खबै कि ना? गे माय तू जे कहै छी मेहमान उ जे भुटबा ह ओकरा घुटी घुटी बुद्धि होय बुझलियै, चोर गेल है बुद्धि से। आ गे तो तोरा मानै हो ना? कहे तऽ मानै तऽ है, पछलगुआ जे तऽ पाछू लगल रहै छै। गे माय माने सुन तोरा पीछे केना लगै छै गे? तू तो केन सवाल से करै हे छै। तऽ कहै छौ बड़ चिकन भन्ने तऽ लऽ जाइयो पछा पछा निमन नहीं छोड़े जो तो बढ़िया बात है, छोड़ दे तू, तू कतऽ रहबे ओ कतऽ रहते तार बढ़िया हो कि कोनो कोनो कामो कऽ दे छौ ना। हाँ हो खो खो तू ले खोइ नहीं यहाँ नहीं देलको खो। दादा या दुनू मेहमानमा कतऽ गेलै माय? अबैत होते आब कतौ गेल होते, हल्ला करलियै नहीं भेट। अच्छा हम पानी लबै छी। गे माय दारू तारू नहीं गेलो पिए ला भुटबा? गे तऽ आब हम किया ने पिए छौ जा। माय कनिका अहाँ बेटा के देखै छी रुसल हबे। हाँ केना? हम कहलियै नहिरा जाय ओइला। जाय दे ना। जा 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 जा। अकरो आर के अजब कहानी हो गई माय। की करियो अब ई जते तऽ उ केना रहतै? आखिर में भयो तो माया करे छै ना भाभी से। बड माया करे। सारू चलि गेली घुमे, देखियौ तू गोरा खाइ हब। सैता के बसुर बसुर के हम के हमर कनिया खाय। सब कोई नाश्ता खा लेलकै, चलू ना कनिका खा लू ना। हमरा नहीं खाए के मन करे। कोइला रुसि रहली है? नहीं खाए के मन करे तो कहै छी ने खैने छली कनी। हाँ जे आदमी 9-10 बजे भात खेलकै ओकरा भूख नहीं लगली है, नाश्ता के बेर नहीं भेली है। सुनू ना कहै छी माइयो मानि गेली, जाय तू ना प्लीज जाय तू ना। जो ना हमरा कथी ला कहै छै? सीढ़िया आब छै तू जो ने, तोरा हम कथी हाथ बनने छियौ कि गोर बनने छियौ? अहूँ चलू ने, जेना अहाँके जे आयल हवे। हम नहि जाइ छी। चलू ने। हम हम छी। बो के तते खरकट छी, अहाँके चारो दिन रहल होइत। हाँ जो जो कहाँ हम कहै छी जो जो ला जो तो वो ना मुंह फुला के कहब तो होते। साल भर के दिन भरि साल अहाँ लग रहै छी, चारो दिन तो रह दू नैहरा में। हमरा एको गो सामान भेटित रहैया? हैं आइए वो समय है अब नहीं भेटत हमरा फोन कर देब। ये रमोल वाली ये कौन चीज कतई दाढ़ी वाला मशीन तो हम कह देब अनबारी में है। इहो पूछब फोन करके पेंट कतई नहीं लिया फलना चिल्ला ई ऊ फोन पर कह देब ना। नकला करै छी अहाँ। जाय दू जाय दू। ए ओते नहीं सिलियाब तो नहीं होते। नहीं मानबे अहाँ? अरे जाओ ना जाओ ना, हम कहाँ कहै छी नहीं जाए के, जाओ। रे जाबे त बिहान ना पहले खाइ चलू। कनिया हमरा नहीं खाए के मन करी, जो ना जो बजो जो जो जो। मेहमान आले रमोल वाली के दे मेहमान मा सब चलि आले। हां दा आ बैठू बैठू लाबै छी खाइ ला, बैसू। बैसै छी। पानी है देख के बैठू ना पानी। आइया कत चल जाइत रही छी? गेलरी जुड़ा दी सब। अहाँ कत गेलरी? हम ओकरे जोरे छलिए कि हम कत जाबे। घर में से गायब हे सार गेल छला खोज, बुझलिए? अहाँ सब पुरान भ गेली, लबकी लगेल छला। हां ए भौजी केहन बात कहै छी, अहाँ त झगड़ो लगा देबे। ऐ गेल छली कि नहीं? हां गेल छली कि। ए सारू ई त आरो कुछो नहीं बुझी रही, सब चीज में हो एक ही। साचो गेल रहली लोल थुराबे के मन हवा। ये नहीं है झूठे कहू। हे खाओ घर के मार भूल गेली। कोनो चीज लेब त हल्ला करब की हेत हेत। आइए हां अहाँ एहन छियै? हम केहन छी कम से घरवाली तो सब साथ एक दिन। सारू चुपे चुपे नहीं बाजो। चुपे चुपे हम नहीं, हमनी से ना बैठल छी। कहाँ कर तू कहले से सुन ले ले। चुप जाओ खावा। खा लेली? हाँ भाभी। हाँ सुनू न, अही दुनू गोरा से हमर काम बनते। कथी कहू ना? अहाँ के भैया त पिता के आगि बबूला भ गेल है। कैला? क्या तो या ठेल दल के हमरा घर में से नैहरा जाए के नाम पर है माइयो मान गेल। अही दुनू कहियो ना। आ जेबे करबै, मन हो गेल बा जाए के। अच्छा एगो बात कहू। हां कहू। अहाँ जे अपना घरे रहली है त या आबऽ लागी केना मन करै छल से कहू। आइए भाभी अतनी टा बात ल अहाँ एते टेंशन लेने छियै? नहीं अहाँ के मन की करै छल दुनू के से कहू। न भाभी हमनियो के त आबे के मन रहलक कि भाई भौजाई ल जाओ, मतारी ल जाओ आ नोहरा में खूब हम सब खेलब, समा उमा खेलब। हाँ। भाभी की कहब आबैत खुमा खेबो न करी। तब ओहने त हमरो भाई है, हमरो नैहरा है, हमरो भौजाई है, हमरो मन होइए समा खेल जैती। अहाँ त दू बहिन छी, हम त बाट के एकेगो बेटी छी। हाँ भाई हम अहाँ के बात बुझ सकै छी। रुकू हम एहने दुनू बहिन मन अबै छै भैया के कते नीक हमर भाभी है। चल के चल केहन है हमर भाई भैया के। दुनू बहिन गेलै कहूँ बात बनि जाए। भैया हो भैया कलम उलट कर ले, सुना न बात। हाँ भैया कैला भाभी के कुछो कहै छ? जाए न देहू। कहै छी हम नैहरा जायब तो जाए देहू न, कते भे गेल ओकरो मन लागल है न कि नैहरा में रही हमहू। आइ हो कह त ककरा शौक सेहनता नहीं है नैहरा जाके हम सामा खेलू। देखू हमनी दुनू बहिनी के हिसका लगलै त अइलियो कि न अइलियो है आ ओकरा नहीं हिसका लगै छै। उनो अपना भाई भौजाई जोरे रहो, ओकरो त अपना माय के याद अबैत होते न, हमनो के याद रख त चल अइलियो यहाँ तो हमनी आ सकै छियो। आ उ हमर भाभी है त उ ना जा सकै छो, ओ त केकरो बेटी है न। कह आइ हो तू अते अथी छ, एक बेर नहीं आबै छ त तोरा टेंशन भ जाइ छ कि हमरा बहिन सब के आबे न देय आ ओकरा लागि न अथी ओकरा 4 दिना पहिले या सोम 4 दिना पहिले आबै छ से बेर आ ओकरा कह त केहन छ कठोर आइयो त जा द। अच्छा ठीके कहै छी, 2-3 दिना त कहै छो जाओ। होते होते हम बुझि गेली बात, बुझि गेली बात। अब तो सब छे तो ओहना जैसे खाना तना बने जते, कुछो के टेंशन न रहतो न, बहिन दू दू गो त। अच्छा ठीक है, कई तैयारी होती हम पुगा दै छी। चल से चल। ए भाभी खुशखबरी मान गेल भैया। मान गेलै? हाँ, कथी जाई जाई कह दे, तैयारी हो जाए लगी। और की कहलकै गए तोरा आर के छितैयो भनसा बात तो बनिए जेतै। हे चार दिन किनका निमन से कह के खिया दे। हाँ भाभी, आ टेंशन न लू ना। हम अबै छी ना नहिरा से। हाँ। त अहाँ सब 8 दिन रहब आ तब जायब, एते जल्दी नहीं ना जाय देब। अहाँ के घर वाला यहाँ से न जाय दे। चुप न तू कैला हमरा वहाँ न उहाँ न बोलतै। भाभी सुनू ना, एबरी नैहर से जइबै ने त जे साड़ी देने रहत से हमरा the they, बुझलियै? होती हम दूटा लऽ के अब या दुनू के दऽ देब। आइये अहाँ के तऽ पछे लागल आयल हबे, अहिये रहत ओहो ना। तो हम बुझली तो घरो काम धाम है ना, तो ओते दिन तऽ बिना साय के नहीं रहब, चारो दिन साइये जरे रहब हठो घड़ी। होती भाभी रहबै रहबै, अहाँ जाओ तैयारी करू ग तऽ जाय के। मान गेलै? हाँ मान गेलै, जाओ ना पहले। जाउ ना आब। देखलै गे मना देलै ना गए। हाँ केहन है भाभी भैया एनी टाइम लड़ाई होइते रहै छै। ना। बाप रे बाप। ओकर लड़ाई थोड़ी कहै छै, प्यार कहै छै, माया करै छै, प्यार करै छै तबे ना ना जाय देलकै। तब तऽ भाभियो दुलारू से पुदरे आ गेल है। जे कथी बतियाइ जाइ छै? नहीं कुछ गे माँ अहिना बात करे रहली। देखी भैया न मानित रहली भाभी के जाय देवे लागी, बुझली? तो हम ओनी गेले आ मना देली तब भैया मान गेली। मान गेलै हाँ। तऽ जतौ। हाँ कैसे जाए कह दिए रेडी जाय होला। के मन लागल है नैहरा जाय के। गेले घर में सबको नैहरा होइ छै ने। हाँ हाँ ओहे तऽ। ओकरो माय हेतै भाई है। हाँ हाँ आ तू सब अइलिहे तऽ तू सब ताले अपन सम्हारि दे, ओ अपन नैहरा कह अतै। हाँ तो अपने घर तो है, तनका जितना दिन रहबे उतना दिन कह दे, खिया देबे, कथी भे गेल? कथी भऽ जतै? हमरा से नहीं मानलिए आ दुनू आयल बहिन तऽ मान गेलिए। अच्छा ठीक है, लेकिन सामा फोड़ के पूर्णिमा के बयान भेलै तरक्का चलि आयब। अहाँ लाबऽ नहीं जेबै? कहबै ना अपना भाई के पुआ देब। जानै छी हमर माय आ भाई सब कथी कहि रही, अहाँके कथी के दुख दैया जे अहाँ नहीं जाइ छी? हमरा ससुराल में नहीं निमन लगे से अहाँ नहीं जनै छी। अहाँके बहिन दमाद केना आयल जरे? सबके अपन अपन अलग स्वभाव होइ छै ने। सबके सोच होइ छै जे हमर घरवाला लऽ के जाय लऽ के आबे। तऽ अड़ोसियो पड़ोसियो सोच समाज देखलक तऽ कहलक देखी फल्लाँ बेटी के कते मेहमानमा मानै छै, दुनू प्राणी में कते प्रेम स्नेह है। तऽ पुगावला तऽ पुगाइए दै छी ने। पुगा अब देबै? लाबहू में हमे लायब। पुगा देबै? तऽ के पुगा देत? ले आयब। हम लाबऽ नहीं जायब। नहीं नहीं जायब तऽ हम अयबे नहीं करब। हाँ हो नहीं आयब। नहीं अबै। हम जानै छियै एके दिन जे नहीं अबै आ फाजिल भऽ जेतै तऽ दौड़ के जेतै लाबऽ। रहा आयत हमरा बगैर रहा आयत। अच्छा चलू तैयारी लेट भऽ रहल है। हाँ तऽ चलू, हम ओरिया लेने छियै सब चीज। हाँ हाँ अहाँ के हाँ के इंतजार रहलै य। अच्छा चलू चलू चलू। My हाँ एकरा पुगा दै छियै। हाँ मान गेलै। मानै नहि छल भने हे, सबके मन होइ छै नैहरा जाय के ने। आँय आ ठीके है भने जाइए। आ जाले माय है ताले हम छियै तऽ नैहरा करै छियै, आ न तऽ माय मरि जेतै हम मरि जेतै, कतऽ जतौ वही जरौ। हाँ से तऽ है। ए बौआ खुशी के दांत जे एना के देखबै छै, दांत जे देखबै छै। गे बौआ या जाय हो भौजाइ। हम भाभी अथी बना देलियै सामा? हाँ धऽ आयल छी पड़ोसी में, बिस्कुटी वाली में धऽ आयल छी। बिस्कुटी वाली घरे? हाँ आ फोड़ा दिना बेसी से बना लेब। हाँ बना लेते चकेबा सब। एते जल्दी रेडी उडी कऽ लेली? पहले से पैकिंग करके रखने छलै, कम होशियार नहीं ना है। ओ जाय दो भैया। भाभी जाइ छी ना तऽ चट्टे चलि आउ। हाँ कहली तऽ हम आयब, 8 दिन अहाँ दुनू के राखब आ तब जाय देब। हाँ होती भाभी होती। आ नहीं अतै तऽ हम चलि अबो। जाउ गोर लगै छी, जाउ गोर लगै छी। फेर आउ my. हाँ जा खूब खुश रहा, जा जल्दिए चलि आउ, नहीं तऽ भैया मने भूल आयल रहो। चलि अबै। कते खुशी होइ छै ये भैया देखी जब थोड़ी भैया तऽ एतै यही बे। नहीं गे ओकर भाई दा कहलिए। कते खुशी होइ छै देखी ना, देखी ना।